यास चक्रवात तूफान के कारण पछिला 2 दिन सँ लगातार भऽ रहल बरखाक कारणे क्षेत्रक नदीक जलस्तर मे सेहो अचानक वृद्धि भेल अछि, जाहि कारणे शनि दिन एकटा बड़का हादसा होइत होइत रहि गेल। सीतामढ़ी जिलाक बेलसंड अनुमंडलक चंदौली गांव मे बागमती नदी पर बनल चचरीक पुल लोग नदी पार कऽ रहल छल कि तखने ई पुल नदीक जलस्तर मे वृद्धि होबाक कारणे पानिक धार संग भसिया लागल। पुल पर दर्जन भरि सँ बेसी लोक आवागमन कऽ रहल छलाह। स्थानीय गौआं के लाख बुझेलाक बादो लोग नदी के चचरीक सहारे पार करऽ चाहि रहल छलाह। संजोग नीक रहल जे एहि हादसा मे एको गोटेक जान नहि गेल। चचरी पुल टूटि जेबाक कारणे प्रखंड मुख्यालय सँ दर्जनों गामक संपर्क टूटि गेल अछि। स्थानीय डुमरा, नुनौरा, दरियापुर आदि गांव सँ प्रखंड मुख्यालय जेबाक एकमात्र सहारा ई चचरी पुल छल। नदी मे जलस्तर वृद्धि होबाक कारणे और पुल टूटि जेबाक कारणे लोक परेशानीक सामना कऽ रहल छथि। अपने लोकनि देखैत रहू समदिया डॉट कॉम।